ई मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक अछि। प्रस्तुत अछि मास्टर स्ट्रोक। शीर्षक छैक मिथिला राज्यसँ कोनो दलक मतीय समीकरणमे कोनो अन्तर नहि। आलेख अजयनाथ झा शास्त्री। विचारणीय बिन्दु दलक आलाकमान, मिथिला क्षेत्रीय नेतृत्वकर्ता आ जनता तीनूक मनसा स्पष्ट जनबाक बेगरता। मिथिला राज्यसँ मिथिला क्षेत्रीय सम्पूर्ण जनता चाहे ओ कोनो जाति, धर्म, वर्ण, अगड़ा पिछड़ा, दलित महादलित कियो होइ तकर सरोकार जुड़ल छैक तेँ ई सभ दलक कॉमन मुद्दा हेबाक चाही। महत्वपूर्ण बात ई जे मिथिला राज्यक मांग ओ स्थापनासँ कोनो भी दलक दलगत स्थिति पर कोनो अंतर नहि पड़यवला अछि, चाहे ओ जदयू होइ, राजद होइ, भाजपा होइ, कांग्रेस होइ, लोजपा होइ, माकपा, भाकपा, भाकपा माले, हम पार्टी, मजलिस, बसपा, ओभामिपा, आमिपा, मिथिलावादी पार्टी आदि कोनो दल होइ। अर्थात कहऽ केर तात्पर्य ई जे मिथिला राज्यक समर्थनसँ कोनो भी दलक अपन अपन जे विचारधारा अछि ताहि पर कोनो फर्क नहि पड़त। अपन अपन लोककेँ जाहि तर्क आ रुचिसँ जे जेना अपन अपन मतदाता बनेने छी ताहि पर सेहो कोनो फर्क नहि पड़त। आब जेना जदयू अछि तऽ ओ कोनो बिहारेटामे तऽ नहि अछि। अरुणाचल प्रदेशमे सेहो एकर राज्य स्तरीय दर्जा प्राप्त छैक। तऽ तहिना जेना एखन मिथिला क्षेत्रमे एकर जनाधार छैक से तऽ मिथिला राज्य बनलाके बादो रहि सकैत छैक। तहिना कांग्रेस, भाजपा आदिक जहिना अन्य अन्य राज्यमे अपन प्रभाव छैक तहिना एखन जतबा मिथिला क्षेत्रमे छै ततबा मिथिला राज्य बनलाक बादो रहि सकैत छै। ठीक ओहिना जेना जेना एखन मिथिला क्षेत्रमे राजद, लोजपा आदि आदि जे दलक प्रभाव छैक से मिथिला राज्य बनलाक बादो रहि सकैत छैक आ जेना जेना जे दल अपन अपन जनाधार बढ़ाबऽ केर प्रयास करैत अछि तहिना तहिना मिथिला राज्य बनलाक बादो ततय कय सकैत अछि। कहबाक तात्पर्य ई जे मिथिला राज्य बनलासँ ककरो मतदाता पर कोनो फर्क नहि पड़त, बल्कि सभ दलक मनसा आ अपन मतदाताक प्रति वास्तविक निष्ठाक झलक आओत। कारण मिथिला राज्य बनलासँ मिथिला क्षेत्रीय सभक जन सरोकार जुड़ल छैक, सभक हित छैक आ सभ सशक्त होयत। हँ, सभ दलपर एकटा फर्क अवश्य पड़त कि सभ दलकेँ मिथिला राज्यक लेल अपन-अपन नेतृत्वकर्ता कोनो मिथिलेवासीकेँ बनाबय पड़तनि। तँ एहिमे कोनो हर्ज नहि हेबाक चाही कोनो दलकेँ। हर्ज तखने होयत जखन कियो स्वार्थी होयत। अपन दलक प्रति समान नीत नहि हेतै। मुदा जँ वास्तवमे दलीय संस्कृतिमे विश्वास हेतै तँ कोनो हर्ज नहि हेतै। जेना कि की हेतै जँ जदयू मिथिलाक लेल कोनो मिथिलेवासीकेँ अपन सशक्त नेतृत्वकर्ता बनाबय? तहिना की हेतै जँ राजद मिथिलाक लेल कोनो मिथिलेवासीकेँ अपन सशक्त नेतृत्वकर्ता बनाबय? तहिना भाजपा, कांग्रेस, लोजपा आदि आदि सेहो मिथिला क्षेत्रक लेल कोनो अपन मिथिलेवासीकेँ सशक्त नेतृत्वकर्ता बनाओत तऽ की हेतै? आ जँ एहिसँ कोनो दलक शीर्ष नेतृत्वकेँ दिक्कत होइत छनि तखन तऽ मिथिला क्षेत्रीय नेतृत्वकर्ताकेँ स्वतः सभटा ज्ञान भऽ जयतनि अपन शीर्ष नेतृत्वकर्ताक मनसा केर। ई प्रायः सभ गोटेके भान अछि जे मिथिला राज्य बनैत मिथिलावासीके स्वतः सभटा कामना पूर्तिक आरम्भ भऽ जायत। सर्वप्रथम सर्वप्रथम स्वतः राजकीय भाषा मैथिली भऽ जयतैक आ सरकारी गैर सरकारी सभ ठाम मैथिलीमे व्यवहार होबय लागत। फलतः आम अर्थात कम पढ़ल लिखल सेहो बिना कोनो बिचौलियाकेँ अपन काज कोनो भी कार्यालयमे करयमे सक्षम रहत। आ बिना हिचकिचाहटक अधिकारी सभसँ व्यवहार करत। पुनः जखन सभ काज सभ ठाम मैथिलीमे होबय लागत तऽ स्वतः सभ ठाम मिथिलेवासीकेँ रोजगार भेटत। अतिरिक्त बहुत रास रोजगारक सृजन सेहो स्वतः होबय लागत मिथिलावासीक लेल। मैथिली माध्यमसँ प्राथमिक वर्ग बल्कि बल्कि ऊपरके वर्गमे सेहो शिक्षण होबय लागत तऽ एहिसँ कतेको शिक्षक केर रोजगार भेटतै। पुनः शिक्षाक लेल आवश्यक पोथी आदिक व्यवस्थासँ कतेक केर रोजगार, तहिना बी पी एस सी क तर्ज पर एम पी एस सी मे मैथिली, पुनः महाविद्यालय आदि सगतरि मैथिलीसँ कतेको रोजगारक सृजन हेतै। एतबहि नहि, समग्र मैथिलीक व्यवहारसँ सभ क्षेत्रमे अर्थात् सरकारीसँ निजी क्षेत्र तक सभतरि कतेको रोजगारक सृजन होयत आ ओ सभ रोजगार मिथिलावासीकेँ मिथिलेमे उपलब्ध रहतै। मैथिली मीडिया, सिनेमा, पत्र-पत्रिका, अखबार आदिक अधिकारपूर्वक चलनसँ कतेको रोजगार मिथिलावासीक लेल मिथिलेमे उपलब्ध भऽ जायत। कहऽ केर तात्पर्य ई जे जेना महाराष्ट्र, गुजरात, दक्षिण आदिक राज्यमे लोककेँ अपन मातृभाषाक व्यवहारक कारण प्रायः सभकेँ अपनहि राज्यमे रोजगार उपलब्ध छैक, तहिना मिथिलावासीकेँ मिथिलोमे हेतनि। ई बात तऽ सभकेँ समझमे अछि, कारण पलायन कए अहाँ सभ जतय-जतय छी ततय-ततय केर समृद्धिक कारण आ ओहिठामक लोक सभ किएक अपनहि क्षेत्रमे अर्थात् अपनहि राज्यमे रहैत अछि तकर मूल कारण देखू ने। बस अपन मातृभाषाक व्यवहार राज्यक सभ काजक लेल होइत छैक आ वास्तवमे अलग-अलग राज्यक परिकल्पना एहि आधार पर कि एकरंगा भाषा-लिपि संस्कृतिक लोक एकठाम रहतै तऽ अपना जकाँ अपन राज्यकेँ सर्वांगीण विकास आ समृद्ध करत। ककरो दोसरक ओहिमे रोक-टोक राजकीय परिप्रेक्ष्यमे वा ई कही कि क्षेत्रीय परिप्रेक्ष्यमे नहि हेतै आ सएह भेल छै आ इएह एकटा सशक्त कारण छैक जे ओ सभ नहि केवल अपन राज्यक लोककेँ बल्कि आन-आन राज्यक लोक सभकेँ हमरो सभक संरक्षक बनल अछि आ हम सभ अपन भाषा-संस्कृतिक आधार पर राज्यक निर्माण कए अपना जकाँ अपन क्षेत्रकेँ नहि सम्हारलहुँ तऽ छिछिया रहल छी। स्वतंत्रताक बादो अपन मौलिक अधिकारक लेल संघर्षरत छी। अपने घरमे अपन मातृभाषाक व्यवहारक लेल विनती करय पड़ैत अछि, न्यायालयमे गुहार करय पड़ैत अछि, मुदा तैयो जबरदस्ती वंचित कयने अछि आ दोसर भाषा जबरन व्यवहार करय लेल विवश कयने अछि। तऽ ई बात आम मिथिलावासीसँ लऽ कऽ मिथिला क्षेत्रीय नेतृत्वकर्ता तककेँ नहि जनैत अछि? के नहि जनैत अछि? ई बात आम मिथिलावासीसँ लऽ कऽ मिथिला क्षेत्रीय नेतृत्वकर्ता तक के नहि जनैत अछि? फलतः मिथिला राज्य कतेक उपयोगी छैक से समझ किनकामे नहि छैक? मिथिला राज्यसँ एक एकटा मिथिलावासी लाभान्वित होयत। जहिना आरक्षण व्यवस्था छैक से तहिना रहतै आ लाखक लाख रोजगारक सृजनसँ सभसँ अधिक आरक्षणधारियेँके लाभ हेतै। फेर किएक बड़गड़ाओल जाइत अछि मैथिली आ मिथिलाक नाम पर जे एहिसँ कोनो विशेष वर्ग वा समुदाय केर लाभ हेतै? आखिर किएक? की संविधान बदलि जायत वा वोटक नियम बदलि जेतै? आकि ई वी एम मशीन ओहि वर्गक वा समुदायक पक्षमे सभटा वोट बदलय लागत? मिथिला राज्यसँ समस्त मिथिलावासी स्वतंत्रतापूर्वक अपनहि राज्यमे शिक्षा, स्वास्थ्य, सुरक्षा, रोजगार सभ किछु पाओत। पलायनक दंशसँ मुक्ति भेटतै, सभकेँ लाभे लाभ हेतै, नोकसान किछु नहि। ई निर्विवाद सत्य छैक आ इएह टा एकमात्र सत्य छैक जे मिथिला केर सम्पत्तिक रूपेँ मात्र जागीर बना कऽ राखऽ चाहैत अछि तकरे मात्र एहिसँ हानि छैक। मिथिलावासीके लाभे लाभ छैक। एतबे नहि बल्कि तखन मगध, भोजपुर सेहो उबरत। आ अपन एकरंगा भाषा लिपि संस्कृतवला अपन राज्य हेतै तऽ ओहो सभ अपना जकाँ अपन कल्याण करत, अपन विकास करत। मजदूर सप्लायरसँ लऽ कऽ जंगल राज आदि आदिक धब्बासँ सभ मुक्त भऽ जायत, सभक हित हेतै। ऊपर स्पष्ट कए देल गेल अछि जे जँ दलीय मंशा ठीक रहतै तँ मिथिला राज्यसँ कोनो दलकेँ मतक कोनो समीकरण नहि बिगड़तै। सभटा पूर्ववत रहतै। पुनः देरी कोन बातक? बस जँ दलक आलाकमानक मंशा ई होयत जे दल हमर मात्र अछि तेँ हमरा अतिरिक्त कियो शीर्ष नेतृत्वकर्ता हमर दलमे नहि, तखनहि टा मिथिला राज्य तिनका नहि सोहेतनि। अन्यथा की हेतै जँ जदयू मिथिला राज्यक लेल मिथिला क्षेत्रीय कोनो अपन नेताकेँ प्रमुख बना चुनावमे उतारय वा राजद मिथिलाक लेल मिथिला क्षेत्रीय अपन कोनो नेताकेँ शीर्ष पर राखय अर्थात मुख्यमंत्रीक दावेदार बनाबय। तहिना क्रमशः कांग्रेस, भाजपा, लोजपा आदि आदि दल मिथिलाक लेल अपन-अपन मिथिला क्षेत्रीय शीर्ष नेतृत्वकर्ताकेँ वा ई कहू मुख्यमंत्रीक उम्मीदवारकेँ पटल पर राखि चुनाव लड़य। कोनो फर्क कोनो दलक एखनुक आलाकमानकेँ नहि पड़य केर चाही यदि हुनक मंशा ठीक हेतनि आ आदर्श दलीय संस्कृतिमे विश्वास राखैत होइथ। तहिना कोनो दलक मिथिला क्षेत्रीय नेतागण जँ वास्तवमे अपन क्षेत्रक मतदाताक प्रति निष्ठावान आ हितचिंतक हेथिन तँ मिथिला राज्य सभकेँ सोहेतनि आ कोनो अतिरिक्त मतक समीकरण एहिसँ नहि बिगड़त तँ हिनकर सभक मनसा सेहो देखब प्रतीक्षित। एतबहि नहि बल्कि जँ मिथिलावासी स्वयं अपन हित, अपन स्वाभिमान, अपन स्थान मान सम्मानक पक्षधर हेताह तँ मिथिला राज्य सभक लेल वरदान होयत तँ अपनहि हित बुझय आ समझय केर लेल मिथिलावासीक मनसा सभसँ अधिक देखब आवश्यक। पुनश्च समग्र मिथिलावासीक लेल कोना मिथिला राज्य आवश्यक आ कल्याणकारी अछि ई बताबय केर प्रयास कयल गेल अछि। कारण अहीं केर ई अहीं केर केर ई नहि कहल जा रहल अछि जे अहाँ अपन जाहि विचारधारासँ जकरा अपन मत दैत छियैक तकरा नहि दियौ। अहाँ सब जे जकरा मत दैत छियै तकरे दियौ। राजद केर दैत छी तऽ राजद केर दियौ, जदयू केर दैत छी तऽ जदयू के दियौ, भाजपा, कांग्रेस, लोजपा, मिथिलावादी जकरा दैत छी वा देबऽ केर विचार होय तकरे दियौ, मुदा बस मिथिला राज्यक लेल अपन-अपन नेतृत्वकर्ताकेँ विवश करू आ ई कहू जे मिथिला राज्य अनिवार्य मुद्दा राखू। कारण एहिसँ हमर सभक हित अछि। मिथिला राज्य बनलाके बाद राजदक राजदक सत्ता आबय वा जदयू, भाजपा, लोजपा, मिथिलावादी आदि ककरो, सभटा मिथिलावासीक हितेमे तखन हेतै। तेजस्वी, नीतीश, सुशील मोदी, खड़गे आदि आदि अपन अपन दलक राष्ट्रीय अध्यक्ष तऽ रहबे करताह। हँ, मुख्यमंत्री एवं अन्य मंत्री कोनो मिथिलेवासी रहत। दोसर, मिथिला राज्य बनैत सभ दलक नीति स्वतः परिवर्तित भऽ जायत आ मिथिले हितमे रहत। मिथिलेवासीक हितमे रहत। स्वतः राजकीय भाषा मैथिली आ अन्य सभटा योजना परियोजना सभटा तऽ मिथिला हितमे स्वतः ने भऽ जयतैक। कारण मतदाता तऽ मिथिलेवासी ने रहतै। कहऽ केर अर्थ जे राज्यक गठन मात्रसँ सभटा गाँठ स्वतः खुजय लागत आ मिथिला हितक सभ बात सभ करत। बाद बाँकी जे चलि रहल छैक से सभ सभ मिलि सुधारैत रहब। शिक्षाक प्रकाशसँ प्रकाशित भऽ सभटा सुधार सभमे होइत रहत। रोजगार, सुरक्षा आदि जखन अपने मिथिलामे भेटय लागत सभटा ठीक होबऽ लगतै, समृद्ध आबऽ लगतै। अन्तमे ई ध्यान राखी जे एतय सभक सरोकारक बात कहल गेल अछि, सभक मिथिलाक बात कहल गेल अछि। ई नहि कहल गेल अछि जे मिथिला राज्य आवश्यक अछि आ तेँ मात्र फल्लेँ दल केर मत दिअ। सभ केर पूर्ववत अपन विचारधाराक तहत ओहिना मत देबऽ केर बात कहल गेल अछि। अर्थात एतय ककरो कोनो व्यक्तिगत स्वार्थ नहि छैक बल्कि समग्र मिथिला आ मिथिलावासीक स्वार्थक बात भेलैक अछि। तँ कोनो प्रकारक चिन्तनक पूर्व ई चिन्तन अवश्य करब जे कहनाहरकेँ कतहु कोनो व्यक्तिगत स्वार्थ सरिपहुँ नहि छैक, बल्कि सभक स्वार्थ समस्त मिथिलावासीक सरोकार आ हितमे ओ कहि रहल अछि, अर्थात समस्त मिथिलावासीक लेल मिथिला आवश्यक अछि। जय मिथिला, जय मैथिली।